नमस्कार, हम छी दिलखुश झा। स्वागत करै छी अहाँ सबके मिथिला मिरर चैनल पे। मिथिला मिरर के एक चुनावी विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके स्वागत है। आइ हमर सबके टीम पहुंच गेल यऽ अररिया जिला के भरगामा प्रखंड क्षेत्र के शिवरमणी पंचायत के वार्ड संख्या 6। एतका जे वर्तमान मुखिया यऽ ओकर नाम छी विजय यादव। विजय यादव जी 5 साल के कार्यकाल में ई पंचायत में कते विकास केलक यऽ, एतका स्थानीय जनता से हम जानब 5 साल में कते बदलल यऽ ई शिवरमणी पंचायत। तऽ एतका जे जनता यऽ हमर साथ ओ जुड़त और कहियो मुखिया जी के विशेष कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत यऽ। की नाम भेल दादी अहाँके? गायत्री। दादी, अहाँके अपन जे योजना यऽ, सरकारी योजना जे यऽ, ओकरा सबमे कोन सब योजना में अहाँके लाभ मिलल यऽ अपने? किछो नहि भेटल यऽ। किछो नहि भेटल यऽ। अहाँके पेंशन मिलैया दादी? हँ, पेंशन मिलैया। मिलैया। कते टका मिलैया दादी? 400 टका। 400 टका मिलैया महीना। अच्छा, आवास योजना के लिए अहाँके टका मिलल रहे? नहि। नहि मिलल रहे। नहि मिलल। तऽ अहाँ सब मुखिया जी के कार्यकाल से कते खुश छियै? अहाँ सब चाहे छियै? लेकिन हमरा लाभ कोनो लाभ नहि मिलल। अहाँ सब शौचालय बनेलियै घर में? लैट्रिन? हाँ, लैट्रिन रूम। हाँ, हम बनेलहुँ हँ, लेकिन टाका नहि भेटल है। टाका नहि 3 भेटल। साल भेल। 3 साल भेल यऽ। तऽ मुखिया जी और एतका जे वर्तमान वार्ड सदस्य यऽ, ओकरा कहै नहि छियै अहाँ सब कि हमरा सरकारी योजना में लाभ नहि मिल रहल यऽ? कहबे नहि करबै। आ हमर बेटा सब गाममे रहिते नहि नहि छै। रहैए। तऽ ओ ओकरा जे मोन होइ छै वार्ड सदस्य के से करै अहाँके छै। राशन मिलैया ने राशन? हँ, राशन ओहिमे भेटैए। डीलर सब काटतो यहाँ सब? नहि, नहि काटैए। काटैए। अहाँके की नाम भेल दादी? दादी, अपने के अहाँके पेंशन मिलैया? सही बात। मिलैया। तऽ अहाँके आवास योजना के तहत घर बनाबे के लिए टाका मिलल रहे? किछो ने हमरा भेटल है। हम एगो साल पर रहै छी, हमरा घर दुआर किछो नहि। तऽ मुखिया जी से अहाँ कते खुश छियै? एतका जे वर्तमान मुखिया छी? खुश छियै जे मुखिया छियै हमर। मुखिया छी। तऽ अहाँ सब देख रहल छियै मिथिला मिरर के चुनावी विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी, ओकर तहत आइ हम सब हमर सबके टीम पहुंचल यऽ भरगामा प्रखंड क्षेत्र के शिवरमणी पंचायत के वार्ड संख्या 6 में। अहाँ कते खुश छियै मुखिया जी के कार्यकाल से? नहि मिलल यऽ। अहाँके आवास योजना के तहत टका मिलल रहे घर बनाबे के? कोन कोन सरकारी योजना के लाभ मिलल अहाँके 5 साल में? किछो नहि मिलल यऽ। तऽ मुखिया जी से अहाँ सब खुश नहि छियै? चाहै छियै अहाँ सब बदलाव? की नाम भेल अहाँ चाची? अच्छा, अहाँके 5 साल के कार्यकाल में कोन सब योजना में लाभ मिलल रहा अहाँके चाची? किछो मिलबो नहि कयल। अकाल जब अबिते केस मुकदमा बेटा के भए गेल तऽ केओ देखनिहारो नहि भेल। तऽ केओ मुखिया नहि। जी के कहने रहियै? कहबै तब बुझतै, ओना नहि बुझैत रहै। अच्छा, तऽ मुखिया जी 5 साल में अहाँ सबके टोला में कते बेर आयल मिलै लए? हमरा दिस तऽ किछो नहि ताकल कहैया, तहन हम दुनिया गप कोना कहबो? अच्छा, नहि आबैया ताकै लए? नहि। अहाँके की नाम भेल? रानी देवी। अहाँके आवास योजना के तहत टका मिलल रहे घर बनाबै लए? किछु नहि मिललै, नहि शौचालय के मिललै, नहि। अच्छा, डीलर जी अहाँ सबके अनाजो काटैया? राशन वाला फ्री फ्री वाला अनाज दैया ने अभी अहाँ सबके? की नाम भेल अहाँके? अहाँके कोन कोन सरकारी योजना में लाभ मिलल यऽ 5 साल के कार्यकाल में? अहाँ सब मुखिया जी से कते खुश छियै? लेटरिन रूम बनेलियै रहे, ओकर रुपया मिलल रहे? ओहिमे घूसो दै पड़ल अहाँ सबके? के लेलक रहे घूस अहाँ सबके? वार्ड सदस्य के नाम की भेल अहाँ सबके? राजेश झा। राजेश झा अहाँ सबके 2000 टका घूस लागि गेल। 12,000 टका मिलैया। और जतऽ भी जाइ छी, ओ पंचायत के लोग कहैया कि जे भी सरकारी योजना मिलैया, ओकरा में जे वर्तमान वार्ड सदस्य और पंचायत के जे प्रतिनिधित्व करैया मुखिया, ओ घूस लैए लैए। जनता सबके ई कथन यऽ, अहाँ सुनि रहल छी। नहि तऽ ई मिथिला मिरर के कथन छी, नहि हमर कथन छी। ई जे कथन छी, ई एतका वर्तमान जनता के छी। की नाम भेल चाची? अच्छा अच्छा, अहाँके की सब योजना में लाभ मिलल? किछो नहि। मुखिया जी के कार्यकाल से कते खुश छियै चाची अहाँ? नहि छियै खुश। अच्छा, अहाँके की नाम भेल भाईजी? मौसम कुमार झा। अच्छा, मौसम झा, अहाँ अपन वर्तमान मुखिया से कते खुश छियै 5 साल के कार्यकाल देखे के बाद? 0%। 0%। ई किया अहाँ 0% छियै? खास कए कऽ एहिठाम जे छै शिवरबनी में ब्राह्मण समाज के लिए मतलब पूरा सदोलापन के व्यवहार मुखिया जी कह रहल छै। कोई यानी कि अहाँ सब जे छै ने एतऽ जात पात एतऽ यहाँ पे राजनीति हो रहा है शिवरबनी में, खास करके ब्राह्मण कोई देखने वाला नहीं है। कहै छै बिहार और उत्तर प्रदेश में बिना जाति के राजनीति नहि होइ छै। खास तौर पर अगर पंचायत चुनाव हुए तऽ ओकरा में तऽ विशेष जाति के राजनीति होइ छै। अहाँ देख रहल छियै शिवरमणी पंचायत के वार्ड संख्या 6 छियै ई मैथिल ब्राह्मण टोला। ई टोला में कते वोटर लिस्ट में नाम छै भाईजी? 350। 350। 450। 450। 450 में कते आदमी के आवास योजना के तहत 5 साल में घर के लिए टका मिल रहे? खास कए के 6 वार्ड में अदर जात के सारा मिल गेले है, और जे मुखिया जी से जुड़ल रहे वो सबके एक एक आदमी 2-2 बार मिल रहे है। लेकिन कुछ परिवार एना छै ओकरा में जकरा घूसो लेल गेलै मुखिया जी सबसे। आब घूस ले, ओ तऽ जकरा मिलले ओ कहत हमरा नहि मिलल, हम की कहब। खास कए के शौचालय योजना में हमरा सबसे 2-2 हजार टका लए के घूस भी खालक, पैसा भी नहीं मिलल ये। ई के लेलक रहै? राजेश झा। अच्छा। वार्ड नंबर मुखिया जी सहित। मुखिया जी सहित। अच्छा, अहाँ सबके अगर पूछी न, एतका जे पैसा लग हमरा से राजेश झा मेंबर। ठीक ठीक, अहाँ सबसे अगर पूछी एतका जे वर्तमान मुखिया ये उ युवा के लिए विशेष तौर पे 5 साल में की सब केलक? कुछो ने, नथिंग। खास के शिक्षा दे तऽ जीरो ये। जीरो ये। अहाँ सब चाहे छियै तऽ परिवर्तन हुए? 100% परिवर्तन ही समाज के रीत छियै। जब तक परिवर्तन नहि हेतै तब तक विकास नहि हेतै। खास के हमर युवा के एके आवश्यक, एके हमर सबके कथन छै कि परिवर्तन ही विकास का दिन है, परिवर्तन होना चाहिए। अहाँ सब देख रहल छियै मिथिला मिरर के विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी। भरगामा प्रखंड क्षेत्र में जे है ना, राज्य निर्वाचन आयोग के जे अनुसार ये दूसरा फेज के तहत एतऽ चुनाव हैत। 29 सितंबर के ई क्षेत्र में मतदान हैत और ओकर बाद ई क्षेत्र के गांव के सरकार चुनल जायत। और हम अलग अलग पंचायत में हमर टीम जे छै पहुँच के जानै छै कि ओतका जे वर्तमान मुखिया छै 5 साल के कार्यकाल में कते विकास केलकै और कते बदललै ओ पंचायत। ई विशेष कार्यक्रम हमर सबके अहाँ देख रहल छी, अलग अलग जिला के अलग अलग प्रखंड से अहाँ अलग अलग पंचायत से देख रहल छी। तऽ एतका जे जनता छै ओकरा से हम रूबरू अहाँ सबके करा रहल छी। तऽ की नाम भेल बाबा अपने के? रामकृष्ण झा। तऽ मुखिया जी के कार्यकाल से बाबा अहाँ कते खुश छियै? 0 पॉइंट। 0 पॉइंट। 5 साल के कार्यकाल में अहाँ सबके जे मुखिया जी है कते विकास केलक? किछो नहि। किछो नहि केलक। तऽ मुखिया जी के 5 साल के 5 साल के अंतर्गत कते योजना में लाभ मिलल अहाँ के? किछो नहि। राशन कार्ड नहि यऽ, फ्री के राशन नहि भेटैया। अच्छा। आर फालतू के बात छोड़ि दियौ। अच्छा, की नाम भेल दादी अहाँ के? पेंशन मिले अहाँ सबके? अच्छा, कते टका मिले? 400। और आवास योजना के लिए अहाँ सबके टका मिलल रहे? नहि मिलल रहे। तऽ अहाँ सब कते खुश छियै मुखिया जी के कार्यकाल से? अहाँ सब चाहै छियै एहिबेर परिवर्तन हुए? की नाम भेल अहाँके चाची? अहाँ सब मुखिया जी के कार्यकाल से कते खुश छियै? किछो खुशी नहि, बहुत दुखी छी। बहुत दुखी छियै। अहाँ सब चाहै छियै परिवर्तन हुए? हँ। चाहै छियै। 5 साल से देखैयो कहियो दुआरो पर नहि एलियै, वोट जे लए कऽ गेलियै घुरि कऽ देखै लए आयल। तऽ एहिबेर जे 29 सितम्बर के अहाँ सबके मतदान यऽ, तऽ अहाँ सब चाहै छियै परिवर्तन हुए? हँ। चाहै छियै। देख रहल छियै एतुका जे वर्तमान मुखिया यऽ विजय यादव जी 5 साल के कार्यकाल में कते विकास केलक, एतका जे स्थानीय जनता यऽ ओकरा से हम जानलहुँ आइ, और मुखिया जी जे एतका यऽ ओ कते काज केलक एतका जनता से अहाँ सुनलियै। तऽ मिथिला मिरर के चुनावी विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी से, कहियो मुखिया जी अलग अलग पंचायत से जाके हम अहाँके अररिया जिला से अब सेहो चालू भए गेल यऽ, तऽ हम अलग अलग पंचायत से मिलब अररिया जिला से। तऽ अहाँ सब बनल रहू मिथिला मिरर चैनल पे। मिथिला मिरर के चुनावी विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी के अलग अलग पंचायत से अहाँ सब देख रहल छी और एकरा देखू। ई वीडियो के अगर अहाँ सबके पसंद आबैए तऽ लाइक करू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। और मिलै छी हम बिहार पंचायत चुनाव के हमर सबके विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी के अलग अगला जे कार्यक्रम करब अगर अलग पंचायत से हम अहाँ सबसे मिलब।